कते तू कते डिब्बा पिया सकबी अमूल दूध। अरे कोनो चीज के कमी छौ तोरा बाप दादा के? लाइ दे हमर बच्चा के बाबू। चल चल चल, देखी खसबो के ले गौ बाप, कतऽ छौ मोना भवन के? टांग हाथ टूटि जेतौ, मन ठंडा भए जेतौ। जेबे करबै अस्थिर से चल ने, रास्ता फेरा कुछ न सुझै। तोरा जकाँ बिहार जकाँ उड़ल जाइ छियै, चल सकबै तब ने। देखी तऽ कतऽ कतऽ धूस धूस। ए चल, खसबे टांग हाथ तोड़ि ले, देखी तऽ दरबर जेतै तऽ रह ने गे। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी, सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। गई सुन न, ई सब बड़ सिखा बुद्धि के न हेतै, ओना नहि धत। भीतरी में कन्या धैर्यता राख, आराम से जे नहि हेतै ओ हड़बड़ से हेतै। हाला नहि जे समझी कहतै एंट्री तऽ जेबै, आ नहि कहतै तऽ कोन जरूरी छै? कहबै हौ बात साफ, गलती भइए गेलै। समझी जे हौ, ए समझी। हाँ, के छियै? के छियै? आबै छौ चंडलबा, ओकरा से हमरा पठेलियै नहि। कतऽ गेली? हैं? कतऽ गेली? हे यार, नहि रहै छै कोनो बच्चा जरूरी खातिर। नहि छै बच्चा खातिर या बुढ़वा खातिर, अपने जहिना एलियै तहिना जाउ। चल न जेबही घर? बच्चा छै हमरा ले एकदम सुरक्षित छै, अपना जगह पर चलि गेल छै बच्चा, जाउ। की करबिही तब? कहि दे, जाउ। हमर बच्चा के लेबै। आ हम की कहै छियौ दाइ गे, एहि सब तऽ एते बढ़ल चढ़ल बात करै छै तऽ छोड़ि ने दही। हाँ, छोड़ि ने दियौ, जाउ ने, जाउ ने। इतना छै की अहाँके? नहि सएह रहलै की? पड़ै छै। रहलै की? सिखबऽ पड़तै ने। हाँ? कथी सिखबऽ पड़तै? केहन शिक्षा दै छियै? बाप भाय के ने शिक्षा। छोड़ि ने दही। बाबू के अगर टांग पकड़ जे बच्चा। बाबू रह ना, बाबू के आबल नहीं, गार्जियन छै ने हमरो। बच्चा देखै छी ना? कतबो कपार पटकबी जाइ सब बुझै छै। कानैत कानैत बेपीड़ित छै आ ओकर बोली देखी, रावणे कुंभकर्ण। बोली जकाँ। चल चल, निकाल। हमे जाइ छियै। अच्छा अच्छा, सुनू ने, नमस्कार। नमस्ते। पापा, टांग पकड़ चल बच्चा। की करू? हे, ई लिअ बच्चा ले ने, ने लिअ। हमरा तऽ मन जरै छै, एकर बोली सुनै छै ने। हम नहि साहस ओकर करऽ बोली छोड़ि सकबै। दे। और बच्चा बुझली ने? हम कहियो बर्दाश्ते नहि केलियै। आब बच्चो माय खातिर दै छी, कते राख सकतो? से बुढ़ियो तऽ भरि भरि राति राखऽ सकतौ। एके रातिमे हमरा बाप आ ओकर तऽ बच्चा छै तऽ ओ केना के रहतै? ओ केना के रहतै? हे गै, हे गै, छोड़ ने दही, कथी ले एना करै छी? देखै छी, देखै छी, पहिले की समझाबऽ पड़तै ने। अहाँ कहै छै छोड़ि दही, कथी ले एना करै? हे, बेसी हिले ने तू हे हिले ना सा, बेसी हिले ना सा। देखी पहिले भाषा देखी। छोड़ि दे। बच्चा के दिया की ना। कहै छी? हेतौ बर्दाश्त? नहि हेतै बर्दाश्त, चल ने। की करबी, बच्चो के राख सकबी? ओ कते कान छै, राति के राखल है, जो दिन भरि जना तना राखि ले। भरि राति जगल छी, आँखि देखै छी करू लगैया सोझे। हमरा जगले भरि राति नहि नींद हुआ देलकै, आँखि ढेले जकाँ करैया। केना के नींद हुआ देते? ओ तऽ ई कान छै तऽ ओ तऽ ऊ कान छै, ई हम कान छै तऽ ओ तऽ ई कान। समझी हम नहि आबै छलहुँ, जय भगवान। लाज डर हेतै ने? चारि गोटा के डर तऽ नहि, नहि केलकै। लाज प्रतिष्ठा न छै हमरा। बच्चा के बाबू जा, ले, बच्चा जा, का जा, माय जा। का जुदा नहीं होना चाहिए। नहि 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 नहि, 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 नहि। हमरा एकदम से दौड़। बेला ला कह दे हम। अहूँ जाइ जे छियै ने छी। समधी, जाइ छियै कतऽ? नहि, आब नहि हमरा मन नहि लगैया। तेना नहि हैत। पहिनुक आब बात जकाँ गेलियै। नहि ने लगतै आब। ओहिसँ बेसी नीक लगतै आब। किए? रिश्ता बुझियौ सुनू, नहि रहलै ने हमरा। कहियौ किए? की? तऽ आब अहाँके बेटियोके मन टूटल अहाँ आ एनो जे छै से मन टूटलै दुनूके, दुनूके। आ अपनो आरके बुझिते छियै सब बात। रहलै, एते बात नहि बढ़ाना चाही तऽ नहि बढ़तियै। नहि बढ़तियै। आब मन ई जे शान्त। हमरा बात बुझि जैतियै। छोड़ि ने दे। ओहो छै घुसकले छै, दुई फेज नहि छै एकरा, एके फेज छै। कहै छै जाइ अस्थिर भए छी। गेलियै जे कतऽ जाइ छी? नहि नीक लगैया आब, बात पहिने गड़बड़ टाट भए बिछाना छै गेलै। छोड़ा अपन हरबा। हँ, जाउ ने, बन्हन तन्हन दए देबै ओहिना, अपने हरबा छै ने, टाट बिछेने। कहै तऽ दियौ रहब। तऽ रहू ने दू चारि दिना तब, अखन नहि बुझलियै। नहि रहबै, माल पानि बगैर मोर। अहाँ टाटो ने बन्हा नहि सकै छै। छियै, नहि बन्हन देबै तऽ बन्हाइयो ने सकै छियै। नहि से हम तब चाह बनबै छै। कहि दै चाय छी। बनबै छी नहि तब। चाह आब हरबा छै हम ने नहि। हमर। जहिया आबै छौ बौआ, समधि आयल छै। ओ तरकारी व्यापारी छै, की चाह करतै नहि बेचारा? पियब आब। चाह कहै छै जकरा कौछ धरै छै तकरा कठौतो। जग दे टाट लग देख देबै। हे हौ। हाँ हाँ। रामदेव। हाँ हाँ। तोरा तऽ सब बात बुझले छ। हाँ हाँ, सब बात बुझी। कम से कम हे हड़बड़ नहि कर। नहि, नहि, हड़बड़ एकेटा कहाँ करै छी? काम हेतै। नहि तऽ हमरा कनि बढ़िआँ से बनाब। नहि बुझल। बुझि हमरा गेलह? तरकारी बेचै लए जाइ छै बुझल। कोनो जरूरी नहि छै तर बान्हि देले तऽ आब की करबै आब जे छै आब, हमरा आरके नहि देखै छियै आब। ई सब नहि ने आबै हइ छै काल देह थर थर काँपैत ई रहैए। बात करैत रहबै आब। बुझलियै? काम नहि ने करै छै। आ, करबै की? क्या लेना होइ छै तऽ जने लभर से करा लेलू। हाँ हाँ, सहिए ई बात छै। चीज आब के राखलकै है कोइ टाट नहि राखलकै। फरक वाला? आर ई राखने छै, बाप रे, बड़ा एकदम अथी। नहि। टाट फरक हे। ई सब- बड़ छपरे छपरे। ई सब छै दुनू बापूत कम कोढ़िया। हाँ, से से छै कि नहि छै? एकदम साफ तऽ छै। ई बात छै एहन का टाट बान्हि कऽ लगबैमे आ की कहै छै जे जे ठकुआ टाटमे आ दबालमे कोन फरक? कोनो फरक। वएह काम किया ने एके बेर ठोस कए देबै हम? करते ई तऽ- कहते कि नहि मे बड खर्चा पड़त। हँ, वएह बात छै, पैसाके बड़ी चीन छै। बड़ा चीन की सुतै जे छै कुंभकर्ण नहि सुतै छै। ले की करतै, बड़द बेच कऽ सुतल आ छै। एकटा जे छै लफंगे छै जे। तऽ आदमी ठीक नहि ने छै। कहै छलै चाह देखै छियै भेलै तऽ तोरो लए पठा दै छियै। इएह छै। बच्चा रे, बाबू रे, बाबू गो, बाबू गो, मुँह सुखा गेल छै हमर बेटा के गो। सुति। अरे दे माय लए फोन करी यो बुझते एलै बौआ तऽ। हेलो, हाँ मामा, गोर लगै छियौ। आ माय कहाँ छौ? दे ने दे, गप करबै। केना छी माय गे? हाँ ठीक छियौ हम, तू छी ने ठीक? गे काल्हि खुमा लए कऽ एलियै बौआके, भरि राति राखलियौ, भरि राति जगले छियौ, रहबे ने करै छै छौड़ा। उ कतऽ एलै? कनिया कतऽ एलौ? आइ एलौ कनिया आ बुढ़बा एकदम भक्को ढकार भए कऽ कानै छलौ, उठा उठा देह पटकै छलौ, टाँग पकड़ै छलौ बाबुओके, हमरो मामत लागि गेल। गे तोरा तऽ ओतने बात रहै छौ माय, बुझली ने? एके रीस तामस रहै जे भेलै भए गेलै, तऽ आब कथी लए तोरा बोलो से एना बजै छी कुछो कुछो? ए तोरा जे दर्द अखनी तक करै छौ ने, कपार दुखाइते छौ, केस उखाड़ने रहौ से ले तऽ नहि कोनो बात छै। आब आब इएह यऽ आइ नहि अभी, काल्हि अभी ले तऽ ठीके छै ले। हाँ आब ठीके छै, मिलानिएसँ रहै छै बौआके। अखनी एलै हे, दूध पियलकै छौड़ा, सुतलै हे, धए कऽ कानै छलै आ राइट मारै छलै ओ। कथी भेलै? कथी घुसकै छै? आब रिश्ता तामस खतम करू ने। कनि अलगे रहू ने हेतै री। आब कथी लए एना करै छी? आब हम अपन घर फैमिली में छियै तऽ आब कथी भेलै? ठीके बात छै, बढ़िआँ बात छै, रहू ने। अहाँके बच्चा चाही, हमरो भए गेलै, घर परिवार भए गेलै, ठीके छै हमर मन। अहाँ एते तऽ कथी लए मन मतलब? नहि घुसकै छियै, कनि रिश्तामे से हमरा नहि ने ओते अखनी कनि टेंशन यऽ दह कखनी दिस। अहाँके रिश्ता खतम हैत? भए जेतै ने, खतम भए जेतै ने अखनी सरिया कऽ अखनी। ठीके छै, नहि बजू, कोइ नहि बजेबै तऽ कथी हेतै? फेर जहिना हेतै तहिना रहतै। जे जेना मन हैत तेना रहब, जेना मन हैत तेना करब। यहाँके कोनो रोक छै आ अथी छै? गेलियै ओहिठिना, की कहलियै? गेलियै कते हफसियातमे गेलियै, कोनो भाइ जे बेटा अपन परिवार चलि आयत, लेकिन गेलियै हमरा ने। दुनू बाबूके मोल नहि ने राखलियै। एलियै बादमे, एलियै संग संग आबितियै से आ पाछू गेलै से फरक अहाँ छै। रुकलियै कि लए कऽ भागि गेली बच्चाके? लास्टमे बेबस भए कऽ बच्चाके लए कऽ भागलियै। फेर एलियै ने। छोड़ू ने आब बात, पुरना बात बिसरि जाउ आ केना कऽ रहबै से सोचू। संग संग आबै छै तऽ हमरो मान सम्मान रहि जाइ छै, हमर बापोके मान सम्मान रहि जाइ छै आ पाछूके यहाँ एलियै अहाँके ओकर बच्चा लए कऽ भागि गेलै तऽ ओहिठिनका की भेलै? ओहिठिनका नहि अथी भेलै, नाम नहि हँसेलै जे फल्लाँके जमाइ भागि गेलै बच्चा लए कऽ, फल्लाँके भागि भेलै गेलै? लेकिन ओहिमे तऽ सब बुझै छै ने, ओहिमे छै ओकरे गलती छै, फुलचौबीके गलती छै, सब ने बुझै छै। घर परिवारमे केकरासँ केकरा नहि छै कहा के। आ लिअ ने भेलै अहूँ गलती तऽ अहें अगाड़ी में तऽ अहें ने केलियै, हम नहि ने केलियै, पछाड़ी से हम गलती केलियै तऽ गलती के हम अपन स्वीकार करै छी, हम माफी मांगै यहाँ छी। के घर वाला न छियै, एक रति भए गेलै बाम दहिन, एक रति तर ऊपर, एक छ यने कि ओने, ओते मानि कऽ यहाँ चललियै। प्रत्येक बातके रिकॉर्ड यहाँ भीतरमे राखने छियै। ओ धीरे धीरे कोनो चीज साफ होइ छै। अखनी एलियै आइए आइए नहि साफ भए जाइ छै, धीरे धीरे एहन के चलबै, एहन के लड़बै जे हमरो दिल जीतबै, हमर बापो मायके सबके दिल जीतबै, तब भेलै ओ इंसान। आ कि हमरे टा दिल, हम की करबै? हे देलियै ने तऽ अहाँ सबके दुखे देख हैत ने तऽ फेर हमरो दुखे देब, हमरा तऽ रहैके छै ने। सुख दुख छियै दुनू भाय भैयारी, नसीबमे लिखल रहै छै। जते दिना सुख रहै छै, जते दिना दुख रहै छै, ओते काटऽ पड़ै छै। लेकिन यहाँ तऽ सुखोके दुखमे बदलि देलियै। चलू छोड़ू पुरना बात छोड़ू, नाश्तामे कथी खेबै? जाउ ने बाबूसँ पुछबै, ओहो दुनू समधी अभी छबे गेल छै, टाट उजारना छै, ओकरासँ पुछियौ चूड़ा भुजि देतै कि भुजा खेतै। ठीके छै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी, ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।